कतऽ जाइ छियै? नैहरा जाइ छियै। तऽ नैहरा जाइ छियै तऽ काल्हिखिन बौआके फोन आयल रहै, अहाँ कहने रहै तऽ अहाँके मना कहने रहै कि नहि नहि जाइ लए, से पहिले कहू। नहि अहाँके भाय एला, नहि बाप एला, अहाँ उठि पड़ै छियै, विदा भऽ जाइ छियै, नटवा नटिनिया जकाँ। एना किया करै छियै? अहाँके इज्जत नहि है की? एना किया करै छियै? कहिया से कहै छियै घरवला के जे पहुँचा दियौ, पहुँचा दियौ। हमरा बहुत मायके मन करै छै देखैके मुँह। तऽ मायके मुँह देखैके मन करै है तऽ अहाँ की कहै छै, 4-5 दिन पहिले गेले छलियै आ तहन फेर एलियै हन। कथी छै गुड्डी गुड्डाके खेल नहि जे की कहै छै उठ पड़ू आ विदा भऽ जाउ? नहि। देखियौ माय, हम जेबै तऽ जेबै, कियाकि हमरा ओतऽ नीक नहि लगै। नीक बुझलियै? नहि लगैया तऽ कैला माय बाप बियाह कऽ देलक? तखन ससुर नैहरेमे रहिती, हम माये बाप लग रहिती, ससुरा नहि अयती तऽ। आ जहन एतऽ एलियै हन तहन तऽ अपन घर अहाँके चिन्हऽ पड़त ने, से पहिले कहू। नहि ई काज छै रात छै से कतऽ विदा भऽ गेलियै? हमरा जाल दियौ, हम कहै छी हमरा रास्ता में टांग नहि अड़ाबू। अच्छा, हम रास्ता में टांग अड़ाबै छियै? नहि, नहि जा देब तऽ नहि जा देब, से कहि दै छी, बुझलियै? ई दोसर सास नहि बुझियौ। हम जायब तऽ जायब, हमरा जाय जाय दियौ। कहि देलहुँ हन नहि जाय लए, बुझलियै ने? अहाँके जखन मना करियै तऽ अहाँ बेकहल किएक छियै हन? अहाँके एनाहिते भौजाइ करै छलै मायके सामनेमे, वएह अहाँ देखने छियै तैं करै छियै। हमर भौजाइ पर किया जाइ छियै? हमरा भौजाइ पर नहि जेबै तऽ संस्कार लोक के नैहरे ससुरे के ने रहै छै, से पहिले कहू ने। हमरा ऐसे नहि नीक लागै छै, हमरा नैहरे में नीक लागै छै। तऽ नैहरा में नीक लगैया? हम अपन जब अहाँ घरवला कुमार छलियै, सुनू पहिले, जब तक अहाँ कुमार छलियै तब तक की कहै छै अहाँ नैहरा में रहलियै। जहन अहाँके बियाह भऽ गेल तहन तऽ आब सासुर में रहबै ने। अहाँ अपन सासुर चिन्हबै, अपन घर चिन्हबै कि नहि? हम कते दिन रहब से पहिले कहू ने। नहि, आ जहन हम नहि रहब तहन अहाँ घर में के देखत? हमरा नहि चिन्है के यऽ। हम जाइ छी आगू आगू, हम अपन घरवला के पीछू। ओतै कहबै घर जमाई बनि कऽ रहै लए अपन। अच्छा, घरवला। घर जमाई बनि कऽ रहै लए। सुनू ने, अहाँ खुआब सपना जे देखै छियै ओ हमर बेटा कखनो नहि कऽ सकैया, बुझलियै ने? करतै आर अहाँके देखा देब। ओ करतै, अहाँ बुझलियै? किया रहत? अहाँ नून पढ़ा कऽ खिया देबै तहन देखा देब हमरा कऽ कऽ। अच्छा। सबके दिमाग आइ लऽ कऽ जकाँ मारि लेबै आइ मोटी। जकाँ बुझलियै टोकरम ने? टोकरम करैत रहै छियै। टोकरम टोकरम कथी टोकरम टोकरम करै छियै? आइ तऽ बेटा के भाषा देलियै तें ने गप भाषा सुनै। देलियै कथी? हमरा भाषा जाय दियौ। कहि दै छी नहि जाय के या तऽ नहि जाय के या, बुझलियै ने? हमे कहल नहि बनल तऽ टांग हाथ तोड़ के बैठा दे। बड़ दिमाग खराब करै छी हम, बुझलियै ने? हमे दिमाग खराब करै छियै? दिमाग हमरा नहि रास्ता खराब मे करै के छी। टांग अड़बै देखियौ, छै? एहन कोन रास्ता मे टांग अड़बै छी अहाँ? हटू, एना- एना हटू। नहि, कहै छी नहि जाय लए, बुझलियै ने? हटू हटू करै छी। हम जेबै तऽ जेबै। ए नहि, नहि जा देब, बुझलियै? कैला ने माय बाप बियाह केलक तऽ अहाँ कुमारे रहितहुँ, आजाद रहितहुँ, अपन ओतै नैहरा कुमारे रहितहुँ रहतै अपन। इएह करै खातिर। हैं? इएह काज काम। हम नैहरा मे कहियो काज नहि करै रहियै। तऽ नैहरामे एतऽ किया नहि जाइ छै? करै हमरा हाथ हाथ गोर पूरा झलकि जाइया खाना अच्छा बनबै लए। हाथ गोर झल गैस पर खेनाइ बनबै छथिन, हिनकर हाथ गोर झरकि जाइ छनि। हमरा नहि बनबै के कहै छै। छै नहि बनबै के छै। माय नहि बनाबै या भौजाइ नहि बनाबै या हमर माय- अपने बनाबै, पाँचो उंगली मुँहमे चलि जाइ छै। मैं भौजाइ बना के दैया आगू मे तऽ खाइ छियै। अहाँ अच्छा, बनेबै तऽ बताबू, माय नहि बना जेबै। कऽ। के हम किया बना कऽ देब खाइ लए? आ तऽ हमरा नहि बना कऽ कऽ छी, हमरा नहि, जाय कहै जाइ छी नहि जाइ लए, बुझलियै ने? अहाँ कहने तऽ नहि जाइके छै। ई मोटकी शरीर या खाली फुलिया मोटकी- तेल के। मोटकी तऽ तू छा फुलैया कहाँ के रे? हम कहै छी दोसर के, से पहिले कह ने। नहि बैग लऽ कऽ नथुआ नटनिया जकाँ तुरंत उठा कऽ विदा भऽ जाइए। इज्जत नाम के पता नहि। लोग गाँव के सुनै छै तऽ कहै छै 2 दिन नहि ससुरा मे रहै छै आ नैहरा भागि भागि कऽ चलि लोगे जाइ के छै। कमाइ खाइ छियै। लोग के कमाइ आँय? खाइ छियै। गाम मे दसे समाजे लोग गुजरे है, दसे समाजे लोग बसै छै, से हिनका पते नहि छनि। अहाँ तऽ हमरा जानि दियौ। कहि दै छी नहि जाय के या, चलू घर चुपचाप। हम नहि जेबै। बुझलियै? हम नहि जेबै। घर चलू चुपचाप। जे कहै छी सुनू बात, बुझलियै ने? एगो चीज कहू, उठै छी ई बैग नहि उठैया अहाँके? आँय, अहाँ 4-5 दिन पर की करै छी? बैग भरि लै छी आ चलि जाइ छी। कोन राज अछि अहाँके, से पहिले कहू एहिमे। अच्छा आँय? तऽ आब आब बैग पर चलि एलै बात। बैग पर चलि एलै। देखियौ तऽ लोक ठक चौकते जे बैग छै उठै नहि छै। नहि देखियौ बजारै छै होइया। नहि, कथी सब भरने छियै एहिमे? लोक तऽ देखै छी कथी बजार। नहि, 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 नहि। देखी देखी कहै छै नहि नहि नहि। एकरा कियो चेक आँय? हमर सामान छै, हम कुछो हमर लऽ जियै। सामान छै? कथी सब लए लऽ जाइ ककरा छियै है, उठा ककरा कऽ है? घर सब नहि हमरा सब चोरा चोरा कऽ कथी सब लऽ जाइ छियै अहाँ? चोरा चोरा कऽ हम आँय? कुछो नहि लऽ जाइए, हम अपन कपड़ा लऽ कऽ जाइए। कपड़ा लऽ कऽ जाइ छियै? कपड़ा अहाँ 4 दिन 5 दिन पहिले आयल छलियै हन आ फेर अहाँ ओतऽ उठा कऽ फेर 4 दिन 5 दिन पहिले अहाँके जहन अथी ओनऽसँ बाँस करत फोन पर तऽ अहाँ फेर चलि एबै। नहि आ फेर अहाँ चलि जेबै तऽ मतलब उठा उठा कऽ एतऽसँ ओतऽ कोठा भरल छै, बुझलियै ने? एतऽसँ उठा लै छै, ओतऽ जाकऽ खाली कऽ अबै छी। देखियौ, नहि हमरा जाय दियौ, हम अहाँके प्यार से जाय कहै दियौ, छी। प्यार हमहूँ अहाँके प्यार से कहै छी कनिया, नहि जाउ, अपन घर चिन्हू, बुझलियै? हमर घर एतऽ नहि है, हमर घर नैहरे मे। तऽ नैहरामे है तऽ बियाह किया कऽ देलक माय बाप, से पहिले कहू ने। हटू। बियाह किया केलक? अहाँ कहला से नहि नहि जा देब, बुझलियै? एते जबरदस्त नहि बनू। जाउ तऽ अहाँ घर जाउ तऽ हमरा जाय कहला से अहाँ जे कहब से करब। घर जाउ, हम अहाँ जाउ बाहर, हम जाउ घर। अहाँके लाज शरम नहि होइया बजैत एको रत्ती अपना मनमे? एकर मतलब बैग मे कथी लऽ के जाइ छियै जे अहाँके सब आबैया तऽ चेक कर लियौ। हँ तऽ चेक कर ले तऽ हमरा देखाउ कथी लऽ कऽ आज। हम नहि जा देब, हम देखब कैला, हम अहाँके जा नहि देब। हम जायब तऽ अरे जायब। जे कहि रहल छी बात सुनू पहिले बात हम मानू। नहि सुनब। आँय? नहि, अरे पूरा गांव के लोग थू थू करे है थू थू अहाँके। करे, कुछो करे, नहि, हम कहाँ बुझलियै जानी? ने? जे कहै छी से सुनू पहिले, नहि जाइके छै। अरे नहि जाय, आ सुनू पहिले, तऽ जखन एते जबरदस्ती करै छी तऽ दोबारा हमरा घर आबि से हाँ, नहि आयब। ओतै